ओते खर्चा कऽ के तोरा हम बियाह केलियो आ तब तू ससुराल में रह चाहै छी। देखी त केहन के तोरा सब छोट छोट जे छै छौरी सब ससुराल बसै जो ससुराल में रह गल न त पाती पाती का दे देबै, हम घुटना नहि जेबै तोड़ देबै। ससुराल, बुझली? एहन घर दुआर के केना नहि जेबही? केना नहि जेबही? नहि जेबो, बुझली? केना नहि जेबही तू? नहि जेबही? केना नहि जेबही? ई बुढ़िया, तू बहुत गलत करै छी, बुझली? मारि खा के जतेक एना नुनू नहि करी, बुझली? नुनू बच्चा, हम नुनू नहि बच्चा। जेबै, हे माय, हमरा एतै रहल दी, बुझली? आ मारि पीट के हमरा नहि भगा एना, बुझली? टोला मोहल्ला मे देखै छौ तऽ तू पे कहै छै बेटी के स्वर्गे वास की नरके वास। जल्दी भाग। एते ने खटै लए पड़ै, की जाने कोन घर मे बियाह शादी करि देलकै हमर माय बुढ़िया के। तऽ कहै छियै ने, ऐना के दाबैत रहबै बुढ़िया के, कहबै कि नीक घर मे किया ने बियाह करि देली। आ आबै लए दै छियै बुढ़िया के, कहबै कि जे हम कहियो नहि जेबो अपन ससुरारि, ककरो भेजतै सब जेबे नहि हमरे पर जे करबै, छै से जेबे लागल नहि छै। करबै। सबटा काम एहि छौरी के चलते भेलै। हम की करियै? लोक बियाह करै छै जे माय बाप जे हँ, बेटी हमर ससुरारि बसै छै तऽ माय बाप के बोझा हल्लुक होइ छै। आब तोरा लेकिन की हम भए बियाह गेलौ? कऽ आँय, हमर बियाह करि कऽ कथी कथी भए गेलौ? के की कहि देलकौ? सब गुस्सा हमरा पर उतारै छी। गेलियै हन अखन कोटा लए तऽ डीलर लगे ओतेक बड़ा लाइन लागल रहै आ से सब कहै छै के छियै, तऽ जखनी हमर नाम बोलले हन ललमुनिया तते कहै छै बाप रे बाप, ओकर जे छै से अखन बंद कर। हैये अहाँ जे छै से ई कोन अहाँ चलित रखै छियै? बेटीके बियाह केलियै कि बेटीके कमाइ खाइ लए एतऽ जे सब दिन रखने छियै से किया रखने छियै? गै माय, तऽ उ सबके कथी फरक पड़ै छै? हम तोहर ने खाइ छियौ, ओकर तऽ थोड़ी जाइ छियै खाइ लए जे उ सब एना कहै छै। तोहर नाम बुढ़िया। छौ, तोहर नाम छौ ओतऽ रजिस्टर पर। उ कहलकै जे काटि देबै। हम कहलियै किया? हमर बेटी तऽ एतै रहै छै तऽ दियौ राशन। ओहे कहलकै जे आइ बेटी तऽ के नाम तऽ भेज कटबे दियौ। ने दही, नाम कटबे दही। भले काटे। सुन, एना नहि हेतौ। तोरा एते खर्चा पानी कऽ के एते बियाह केलियो, तू ससुरारि किया नहि रहै छी? किया ओतऽ से जे छै से दुइये दिन पर भागि आबै छी? देखी माय, चाहै छियौ हम तोरा से लग मे रही, तोरा ध्यान राखी, ख्याल रखी, लेकिन तू हमरा भगबै लए चाहै छी। एहन माय हम नहि देखलियै एहि दुनिया तोरा मे। हम के माँ बाप जे छै से जते कहै छै, जते पोसनहार के भल नहि होइ छै तते देखनहार के होइ छै। ई देखनहार झाड़ू बहारू की करै छी, ई सबटा हम अपने कऽ लेब। देखी, एकर आइ तक तोरा हम देलियौ झाड़ू बहारू करै लए? झाड़ू जब बहारू हम करै छियै, केहन बढ़िआँ सब काम काज करि दै छियौ, तू बैठ कऽ आरामसँ खो ने। बेटी, तू बात सुन, जतेक बेटी ससुरारिमे रहै छै ततेक समाजके माय बापके सबके पगड़ी ऊँचा होइ छै और मान बुझि मर्यादा भी बढ़ै गेलियै, छै। बुझि गेलियै। तू समाज पर गाममे जाइ छी, समझली? तोहर जनमल हमर नहि भेलियौ, हम तऽ दुश्मन छियौ लोक देखी, पर जो लोक पर एहन सुन बात जे गऽ। कहै छै ने, सुन, बेटीके कहै छै स्वर्गे वास कि ससुरे वास होइ छै। बेटी के कहै छै जे नैहरा से डोली उठै छै, ससुराल से अर्थी उठै छै। चारि दिन के लेल जे छै अच्छा बेटी मेहमान तऽ होइ हमरा छै। ठोट पकड़ के दबा दे, मारि दे, ठीक छौ? एते दिन से नहि बजलियौ ने, लेकिन आब बजबौ, आब नहि छोड़बौ नहि। हैं, केहन घर में बियाह शादी कर देली है? केहन घर में बियाह की शादी कर बात देली? छै हरदम ई माय बेटी में किया एते खे खे कथी खटर होइत रहै खटर छै होइत रे रहै छै? मर्दावा, तोरा तऽ आँखि छलो के आलू के फाँक छलो। ले ले। छौरी सबटा जे छै दुनू टा छौरी डुबा देला ने, दुनू टा डुबा देला ने। कोन भिखारी के घर में बियाह कर देला? आँय, एकटा एकटा रुपया खातिर तरसै छी हम। की भेलै? की की तरसै भेलै? छौ गे? माय चाहै छै जे हमर घर में नहि रही एहिठिना, हमर आब कोई नहि छियै, समझल? अरे तोरा मोन नहि लगलो तऽ ठीक छै, तू आ जो, लेकिन रहऽ तऽ पड़ै छै सासुरे मे बेटी के। हम तू आ नहि ने। रहबै ससुरारि अरे तू मे। महीने दिन पर आ, रह, 10 दिन रह जो, ठीक छै, हम बुझै छियै जे जानै छै, अखन गेलियै हन डीलर लगे तऽ ततेक आदमी के भीड़ रहै, सबटा जे छै सुने के सब हमरा दूर दूर करऽ लगै छै। आइये अहाँके कोन जे छै से औकात, अहाँ किया बेटी के रखने छियै? आखिर कारण की छै? अहाँके बेटी के चलते जे छै से दोसरो के बेटी खराब भऽ रहल छै। लोग लोग ससुराल मे रहऽ चाहै छै। लोग से कहै दूर छै। दूर करै छै तऽ से अइले हमरा पर उतारै लए, आ हमरा जे दूर दूर आ थू थू करै छै से हम ककरो नहि जाइ छियै सुनबै लए। एना नहि, नहि केकरा हेतै। जेबै बात सुनबै लए? बात के थोड़े मानऽ पड़तौ। कहलहुँ की? बात के मानऽ पड़ै छै। समधी फोन आर नहि केलक रहए? कहाँ, हमरा समझी से तऽ कोनो बात अखन होइते नहि यऽ। मेहमानो नहि हम फोन दोसरे केलक? उलझन मे रहै छी। हम बाहर जे छै, हम बाहर तऽ हमहूँ तऽ काज करै छियै ने। नहि, हमरा अखन ककरो से गप नहि भेल हँ। नहि यऽ कहियो ने ककरो सँ गप? दुनूटा फुसुर फुसुर करै छी। बाबूजी, हम कहै छियै, हम नहि देबऽ तऽ नहि देबऽ। हमरा ओहि कता से घर बना दे नीक से, ओहिठिना हम रहबै, हे, ससुरारि नहि देबऽ। पागल वाला नहि गप तऽ करै छै। हम उ सिया के छोड़ि देबऽ घर वाला के। हँ, बाप रे गे, बाप। खून के जमीन जे छै से ओहिना 7 कट्ठा तोरा बिहार में बिक गेलो आ तब तोरा जे छै से ओतऽ हम 7 कट्ठा बियाह कथी बेच के देली हमरा? अरे कथी सुन देली? अरे सुन ने, ई कहै छै जो सएह के छोड़ि देबौ। सएह मे की छै गे? नांगर छै, लूल छै, बाबा हाँ, छै, की छै, नांगर छोड़ि लूल देबै? छै। हैं? हमरा नहि छै पसंद, हम हमरा नहि नहि लेबै छै ओकरा पसंद। लग। ओतेक सुंदर लड़का अरे वस्तु राजकुमार छियै गे। छै। जे कथी तू तोरा कमी छौ पहिले बता। कमी सब चीज के, नहि घर ने दुआर छै, नहि खाय के औकात छै, हैं? तू बेटी समझ। एक एक चीज खाय लए तरसै छी ओहिठिना। ई पहिले कह, एक चुटकी सिंदूर के कीमत तू बुझै छी? हमरा लग कुछो नहि छै कीमत ओ सिंदूर के। ई गंगा गहना गुड़िया छै जेकरा हाँ, तोड़ गहना के गुड़िया। फेर से गढ़ा देबै सिंदूर फेर से नहि हाँ दौड़ल जाइ जेहन छै। करली ना तेहन भोगतिया आ हम भोगते आ आ, देबो सुन सुन हमर बात सुन कम बेस लोकके घटी बढ़ीमे नहि रहै छै सब टाटे बिरला जे रहै छै तखने ओ सासुर बसै छै नहि तऽ आँय? जेना अपन घर बनेने छ तोरा ने गुजरमे की कमी छौ गे तोरा खान पान नहि भेटै छौ तोरा कोनो जे छै तेल साबुन नहि भेटै हाँ छौ नहि से बात भेटै नहि छै छै नहि भेटै छै तोरा ई कहला से पहिले नहि भेटौ कह जहिया जे हम बियाह कऽ के एलियै तहिया तऽ आब तऽ जे छै से इहो घर छौ आ इहो केबाड़ लागल छै आ पहिले जे छै से साड़ी टाँगि कऽ आ रूम मे रहै छलियै केना कऽ हम गुजर कटलियै कहाँ कहाँ तोरा बाप के छोड़ि कऽ हम चलि गेलियै कहलियै हम नहि दोसर सएह करबै हाँ तऽ नहि छोड़ि कऽ गेली ने तऽ हम आइ कहै छियौ एहिठिना हमरा घर बना कऽ दे एहिठिना रहबो हगे तऽ हम बुझलियै? पागल हो- आ नहि तऽ हम अपना पसंद से दोसरा सएह करबो बाप रे मार बाप बच्चा केहन के बात मुँह के बजै तोड़ छै देबो। मार बाप रे, हमर जमाए केहन हीरा सनक यऽ हीरा। तते हरदम फोन पर फोन हीरा के धो धो के हम चाटबै पीबै हीरा के कोनो चीज के शखे सुरता नहि आ हीरा छियै ओहन अगर हीरा तोरा हमरा नहि मोन में चाही दोसर बात किछु और हो तऽ से कह आ ई ई जे उपरा फैटी जे करै छै तऽ अगर ई सोहत बात देखलिए ककरो कोनो जल्दी संगी खोल। साथी के देखलिए खोल कऽ बता। जे रहले है अथी में आखिर बात अपना की छै, गाँव जल्दी में बोल। घर बना के पहिल के हम ई कहै छियौ हमरा एतऽ घर बना के दे एहिठिना रहबो कियाकि हम ओतऽ नहि जाय लए चाहै छियै एते एक ढेर साँढ़ सब छै पूरा बुझली आ नहि तऽ कही हमर जे हीरा पसन्द करली ने तकरा फोन करके कही जे अपन घरवाली लए कऽ अलग रहब अच्छा हाँ तऽ से तू भेलै जाय आ लए बात तैयार खुललै भेलै ने ने? बात की छै से बुझलिही हाँ। एकरा रोटी पानी बनबै में एकरा दिक्कत अथी लगै छै कौन लगै छै ई कोढ़नी जे आ कोइ तऽ छै पहिले नहि तब जबो पूरा बाँटि के फाटि के अगे, देबो तबे जबो आ उ साउस जे छौ बुढ़िया बेचारी के एक एगो बेटा उ केना रहतै गे? बेचारी हैं? बेचारी छियै ने तऽ लाबि ले तू बेचारी के पोसिय एना नहि बेचारी बेचारी समझी के जाउ अहाँ फोन करबै आ नहि समझी के तऽ मेहमान के फोन कऽ के आ बोलाउ जाउ हँ बात तऽ से ठीके कहै छै तखनी दूध के दूध आई छौरी के केनाहु के तऽ ओतऽ भेज एना देबै। सुनी पत्नी- कन्हैयो पत्नी के कन्हैयो पतिये के सम्हारै नहि भेजै के जरूरी छै बुझली तऽ केना तोरा भेजियो से अखनी कह जे ने कहबी चट आब कोन दोसर मंगनी आ माफा पट हाथी बियाह जे लबिये करि एकरा देली लेल ना, से नहि हेतौ आब लबो एतऽ बैठ कऽ रहबो एतऽ बैठ कऽ खैबो आ तब लबो बैठ से कऽ नहि हेतौ से हम घर वाला नहि छियै जे बेटी के बात में आ बेटी के बहकावा में आबै छी तोरा ससुरारि जाय पड़तौ कर हम देखै छियै केना ससुरारि एते जाइ छै। जिद्दी हाथी नहि बन बुझली ने देखै ठीक छै हम जाइ छियौ बुझली ने आ हम उम्हरे से जाओ विशेष जाओ बात फोन कए करियौ कऽ आखिर बात की छै जे छोरी पगलायल छै हँ, से नहि कम से कम बात कुछो नहि घर वाला घर वाला के तऽ एकरा से जे छै से एक बेर गपशप हुअ दही हँ, घर वाला के गपशप भऽ बाप गेलै। के मान मर्यादा देखी बाप के मुंह देखी केहन भऽ गेलो हम चुपचाप मान जो घर। मर्यादा हमर अगर तोरा बचबै के रहो ना तऽ एहन काम नहि करती समझली छू तोहर बच्चा तऽ सीनाबाजी नहि करै छै किया न करबै सीनाबाजी जबरदस्ती उल्टा चोरी रस्ता दऽ जाइ छी टका लाबू टका लाबू दिल चन टका लाबू टका हरदम टके टका करैत रहै छी की करवा ना हम टका टका हैं फ्री में आयल है रुपया खरात में देने रहे नहि देने रहियै ठीक छै मगर एना नहि चढ़ बढ़ि कऽ बोलू हीरा ने वाला चोर गहूम बटैत रहे से गेल रहियै लाबै ला ला शरम नहि होया करती बाप रे बाप, कहाँ एना- के रहतन लाओ हमर पाइ महिला सब से टका पैसा लए लिअ आ और नहि झोल तऽ में- खपड़ी से चाइन के तोड़ दी। बाप रे से बाप कहै ए छी। ए मुंह संभार के बात करू कहाँ के रहतन? मुंह संभार के बात करू एना नहि बात करू उजर कनि कम मोछ है से उजरा मोछ कऽ देब से पहिले कह दै ए छी मुंह संभार के बात करू एना नहि बात करू ने गंधा पर बैठा कऽ पूरा टका गाँव लए घुमा के देब मर महिला 10-20 हजार टका दए देलक हमरा टका छै टका छै 10-20 हजार टका देलक हम कहै छै टका छै हे टका लाबू हरदम टके मांगैत रहै लाओ ना हमरा टोकब ला शरम होया पति कहाँ के तुम बेशरम कहाँ के नहीं अहाँके दए देब टका एना नहि मुँह फटर फटर बोलू दे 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 कहिया एना कहिया मुँह- दे मर जाओ तब एना मुँह फटर फटर नहि करू तो न किया चाय चाय भेट हेतै तऽ कहबै सुनो तऽ रहन के खोजै छलै हँ की बुझलखिन एगो चीज कहत नीक चीजके समाजमे नहि लोकके शौख लागै छै बुझलखिन लेकिन खराब चीजके लोकके बड़ शौख लागै छै नहि हिनकर बेटी जे सब दिन बैठ कऽ दुहार नीपै छनि नहि आइ हमरो बेटी फोन करैए जे की कहै छै ओ सपना जे छै घुंघरू काकाके बेटी ओ सब दिन ओतहि रहै छै हमहूँ की कहै छै आब आ ओ माथा चटने रहै भिनसर से ओकरा हम रोकि रहल छियै कहै छै की जे नहि हमरा कोइ दऽ एतौ कि ने हम अपने मने भागि कऽ चलि एबौ अरे बुझलखिन हिनकर बेटी कहै छनि हमरा की कहै छै हमरा तऽ 4 दिन से नींद नहि होइए कपार झनझनाइए 12 काज अलगे एम्हर खेती पथाली अलगे पड़ल यऽ आ एकरा जे छै एकरा पाछाँमे जे छै से बुझतो बुझौ तऽ एगो नहि होइ छै अपाहिज से अपाहिज भऽ गेलहुँ कतबो एकरा बुझबै छी बुझबे नहि करै छै तऽ अपाहिज भऽ गेलै सुनत पहिले गाड़ी कऽ लौथ हमर बात बुझलखिन गाड़ी कऽ लौथ आ गाड़ी कऽ कऽ आ तकर बाद की कहै छै ओकरा बैठा देथुन नहि तऽ अपनो बैसौथ आ ओकरा लऽ जाउ नहि तऽ हिनका सुनू। बेटीसँ सुनत पहिले गाँव घरके पूरा संस्कारहीन हेतै आइ हमर कहै छै परसू बड़की चाची छै ओकरो बेटी कहतै पूरा गाँवके बेटी कहतै तऽ सबके खिएथिन बैठ कऽ नहि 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 बात ठीके आँय? कहै छथिन एकरा लए कऽ जे छै से हमरा मूड़ी गोतैत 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 परेशान छी हम सौंसे हमरा मुदी मूड़ी गोतऽ पड़ैए। हम सब व्यवस्था लगेलियै हँ, लेकिन किछो करबै, घरवाली सम्हारै छै घरवलाके आ घरवला घरवालीके। ओहि दुआरे जे छै से हम अपना जमायके फोन केलियै हँ जे हिनका एनाइ बहुत जरूरी छनि, हिनका रहनाइ बहुत रहऽ पड़तनि दुइए गोटेके, किएक तऽ काल्हि जे छै ओ साउसो ससुर अलग भऽ जाइ छै तऽ हम ककरा पुछबै? हम तऽ पुछबै जे जे जकरासँ सिन्दूर दिएबेलियै हँ बेटीके तकरे पुछबै। तऽ ककरा तऽ हम पुछथिन? समस्याके समाधानमे एगो लागल छी। चीज सुनत काका, ई चीज देखथुन, गाँव घरके समाचार अथी गाँव घरके संस्था नहि नीक छै, बुझलखिन? आ जवान जहान बेटी छनि है, आ बेटीके बियाहके कए साल, कमसँ कम 5 साल तऽ भऽ गेलनि, भइए से गेलै पहिले कि? कहत। आ ताहि दिनसँ हिनका ई बियाहमे जे गेलनि बेटी, से बेटीके अभी तक दुरागमनो नहि भेलनि हँ, से पहिले कहत। आ ओहिठिन ओहिठिनके छनि, से पहिले कहत। आँय, आ एगो चीज कहत जे काल्हि भने कतहु नीच ऊँच कऽ लेतनि तऽ एहिसँ पाग पगड़ी एगो नीचा काज करू, हेतनि। एते बात सुनै रहथिन, हम हिनकर सब बात मानलियनि जे हिनको घरमे सीखै छै कि ओकरा देखै छै, तऽ इहो 5 गो जे छै से जर जनानीके एकठाम करौथ, बुझलखिन? आ कनि बुझबै को जे माय जे असगर बुझै छै ओकरा सौतीनसँ पैघ सौतीन बुझै छै। तऽ से ई कहने रहिते तते दिन कि नहि? आब हम तऽ की किया करियै? नहि कहबै से? ओकरा कहब ने बेलना पहिले। डंडा डंटा से फरसा से काटि देबै से हेतै तऽ ओना नहि, काटथिन कैला से पहिले कहू। ई 5 गो जर आँय? जनानीके एक दिन हमरा अंगना अनौथ, बुझलखिन? आ एगो दूगो पुरखो हम अनै छियै जे बुझि जेतै तऽ बुझि जेतै। सुनत पहिले तऽ से हमरा जे कहै छथि से ई अपनेसँ जर जनानीके कहथुन जे चाची जे छनि झुल्ली चाची, हुनका कहथिन आ कहि कऽ आ की कहै छै हमहूँ जायब एहिमे। आ किया नहि कहबै? कहबै, ठीक बुझलखिन? छै, तऽ हम ठीक लोकके छै, हम कहबै तऽ करबै। हमरा लोक कहत अहीँके अंत गरज अंतमे यऽ। नहि हेतै तऽ कमसँ कम हमर जमाय एतै तखने ने गर्दैनो पकड़ि कऽ ठेलबै जे जो एहिठामसँ भाग, जे ओ तऽ कमसँ कम स्वीकार करे जे तऽ हम अपना जमायके पत्नी के लऽ बजाबऽ जायब। जल्दी, हँ, तऽ से हम बुझलखिन? करै छी, एकर हँ। इंतजाम हम करै छी, हँ, जे बुझलखिन बजाबऽ ने? तऽ अपना जमायके आ तखन की कहै छथिन ठीक छै, करथुन। ठीक छै, जाउ। हँ। लोक हमरा दूर दूर करैए, हम की करू? छोड़ी बात नहि सुनू समझे। सुनू चाची, सुनू, ई जे कहलहुँ जे ओ बसिया जे अहाँके छै हँ, सपना, हँ। ओ किया ने ओकरा ससुरारि पठाबै छियै? गाम घरमे रहैमे कतेक दिक्कत छै, बुझै नहि आब छियै बात अहाँ के? कहियौ, कोइ माय बाप एहन हेतै जे बेटीके कहतै कि बियाह कऽ देतै, कहतै हमरे लगन रह? नहि कहतै तऽ विश्वास नहि होइए? नहि कहतै तऽ नहि। जमा जमा जे यऽ अहाँके, ओकरा कमसँ कम फोन करियौ जे एतऽसँ लए जाउ। गाम घरमे अहाँ अपना बुझि समझिके बेटीके भेजू, ससुरारिके भेजू। कहलियै नहि, एक तऽ मेहमानमा तेहन छै जे माइएके बात मानै छै, एको बेर नहि खोज पुछारि करै छै। तऽ कहलियै हन अहाँके काकाके जे जाउ अहाँ बथाना पर बैठ कऽ आ मिला कऽ जे छै समधिके फोन करबै आ कहबै जे आबै लए। नहि जमायतै तऽ समधियो अयतै, कोनो बाते पर बात कऽ कऽ ओकरा बिदागरी कऽ देबै। नहि बुझलियै, एनामे की हेतै? गाँव समाजमे देखा देखी, ओकर बचिया, ओकर बेटी, ओकर ओ बहिन एनामे रहि जेतै गाम घरमे, एनामे दिक्कत हेतै। कहलहुँ एक बुझलियै? काम करू ने, अहूँके फुआ तऽ यऽ हमरा बेटिएके गाँव। हँ, छै ने। छै ने? हँ। तऽ एक काम करू ने, अहाँके हम देम अहाँके भाड़ा किराया। हँ। काल्हि खुना के जाउ ने आ कोनो बाते बाते पर हमरा जमा के हानि नहि चलि फोन पर तऽ नहि ठीक छै, सुनै हम नहि हेतै ने, हम फोन हम अपना ओकरा ठिना करै छियै। हँ। ओकर नंबर उपलब्ध करै छियै आ तब मेहमानके हम कहबै जे एना एना बात छै, जे अहाँ किया नहि लए जाइ छियै, की बात छियै, नहि की एक दिक्कत बेर नहि छै। बचबै ओना कहते बेटी कोनो काम केलकै हन कि कोनो अथी कुकर्मन केलकै हन जे एते जल्दी होइ छै? बेटी नहि, वाली देखियौ, आखिर छियै ने। हँ, अहाँ खाली एतनी करम हमर मेहरबानी जे अहाँ किराया भाड़ा हम देम आ काल्हि सुबहे अहाँ उठू आ कनि चलि जाउ। नहि, ठीक छै चाची, इएह कहलहुँ, मिललियै रस्ता पेड़ा तऽ कहलहुँ जे दए कऽ कमसँ कम बेटीके यौ केना हो हमर जमाय अयतै झट सुनाइ तऽ पट सुना बिदारी कऽ देबै, हमरो हेतबी गो जी। नहि, ओ सब बात मिला कऽ अहाँ जे छै से बाप रे बाप, जाइ छियै बकरी बाप उखाड़ि रे कऽ बाप, लाबै नाक छियै। कान कटा कऽ राखि देलकै। सुनू बौआ, अहीँके खोजै छलियै हम। कथी भेल बुझलियै? चाची? की हेतै हमरा से पहिले कहू। नहि, एगो चीज कहू, जहियासँ अहाँके बियाह भेल तहियासँ अहाँ कहियो सासुर नहि गेलियै? बियाहमे जे एलियै तहियासँ वापस नहि गेलियै? गै माय, गै माय, तहिया से हम अगर सासुर नहि गेलियै तऽ अहाँके घरमे हम जाइ छी खाय लए, एगो चीज अहाँ सुनू। हमर खर्चा पानि जोड़ै छियै? अरे बात सुनू ने, हमर हम अहाँके नहि जोड़ै छी खर्चा पानि। जन्म देने छथि माय बाप, आ खर्चा हम किया जोड़ब से पर। लेकिन अहाँ जे बैसल रहै छियै एहिठिन नैहरमे, तऽ हमरो बेटी की कहै छै, ओ ताल तोड़ने छै ओतऽसँ आ मत्था चटने या फोन कऽ कऽ जे हँ, सुनू, तऽ चाटैए तऽ सुनू ने चाटै लए पहिले, दियौ। सपना जे ओतऽ रहै छै तऽ की कहै छै हमहूँ रहब। एगो चीज अहीं पहिले कहू। सपना के आँय? सास कहियो बियाह कर लै लए आ तब कहियो एहिठिन के रहै लए। सपना के सास किया बुझलियै? बियाह करतै? तऽ उल्टा किया खपड़ी हमर ये, आ हमर माय-बाप किया सेहो खर्च परेशान करैया? ये अहाँ सब, बुझलियै किया ने? हमर बराबरी करैया आँय? अहाँके बेटी? बराबरी तऽ अहाँके आँय? अहाँके देख कऽ गाँव घर के संस्कारहीन होइ छै पूरा गामक संस्कारहीन बेटी नहि छै, कहतै, अहाँके बुझलियै देह जरैया। ने? अहाँके हमरा नहि देह सबके। जरैया, देह बुझलियै? जरत माय बाप के, हमरा नहि माय देह बाप जरत। के। मुँह सम्हारि कऽ बाजल करू, बेटी मुँह ही छी, सम्हारि बेटी कऽ हम बनि कऽ बाजै रहू, छियै। बुझलियै ने? कथी लए आबै छै आँय? हमरा घरमे? के के? खाना खर्चा जोड़ै छै आबै छै हम बजै किया लए? हमरा बेटी के जोड़ै छी खाना खर्चा जे हम जोड़ब? तऽ अहाँके बेटी किछो अहाँके कहियो देखो तऽ हम लोक टीवी जरि के चलि जेतै, देखै टीवी वाला जरि के देखते रहतै, चलि हम जेतै। अहिना रहबै, जरै वाला जरिते रहतै, हम अहिना अहाँ रहबै। एनाहिते रहबै, अहाँके सब मिल कऽ पठायत, मिल के बुझलियै? पठायत, तकरा तऽ हँ, हम किया नहि छोड़बै पठेतै? नहि, बढ़िआँ से के, सड़ि बढ़िआँ जेबै, के बुझलियै? जकरा छुड़बै से अहूँके हे, मिरचाइ जकाँ जाउ ने, अहाँ पीस सब देब मोन लोढ़ी लगल मरचाइ सिलौट जकाँ। पर, बुझलियै के छै ने? पीसै वाली के? मरचाइ जकाँ? दुन हम पीसब। हम मारि चारि छिना टा खाइ छी, लोक तऽ आबि अहाँके कऽ देह किया पीसत। जरैया? तखन आवाज आँय? नहि निकलत। सासुर नहि बसथिन, किया नहि हमरा बसबै? उपरे उपरे खेथिन। हाँ, उपरे उपरे नहि? खेबै। जहिया अच्छा, मर्जी तहिया ऊपरका सासुर माटि बसबै। बिलाइ खोदै छै आ तरका माटि जे उपरका रहै छै, माटि अल्हुआ बिलाइ खोदै छै। तकर दे पर जरैया, हमरा नहि, तऽ के झरकी के होइया। हमरा नहि जे हमरा किया जे जरत छी अहाँ? तऽ हम हम किया किया नहि जरब? जरब? अहाँके किया होइया? के? किया करे जा कटैया? किया नहि करे जा काटत? गाम घर में जेना करबै सब दिन डिभार बाबा कोनो बनल छौड़ा लऽ रहबै, कऽ भागि ताहि गेलियै, कोनो दुआरे। मुनसा लऽ कऽ भागि कोन गेलियै? विश्वास ओएह कोनो चक्कर विश्वास? चलैत हैत, हाँ, तऽ ओएह अहाँके चक्कर बेटीके चलैत ओहिना हैत। चक्कर चलैत तऽ कोनो बुझलियै याद ने? रखने हैत तऽ के देखैया अहाँ जे आबै लए। भतार रखने हमर छी, बाबा दुहार पर मारैया। माय-बापके बैठ कऽ बुझलियै? खाइ छै, तहिना बुझै छै, हाँ, जाइ छी खैबै। कतऽ से कहू ने कतऽ जाइ पहिले, छियै? आँय? अहाँ सब मुँह लगाइ हाँ। नहि ये बेकार के छै। हमरा से मुँह हाँ। लगेने तऽ किया लगेली मुँह? तऽ बर्दाश्त किया कऽ कऽ रहती ना, से मुँह कहू ने लगबै पहिले। किया लिए? के आँय? मुँह तऽ जे अहाँ गलत करबै तऽ लड़ाकी नहि कहत। कही के, भरि झगड़ालू गाम कही के। तऽ हमही थूक भरि देली गाम हन, के गाँवके नट्टी लोक छियै कहत। अहाँ, भरि गाम के अहाँ नट्टी। से कम में, अहाँ कम से में कहै छै, नहि छियै, राम बेसी गाम से छियै। बाहर, हमरा कहै तेहने, छै, हमरा से बुझलियै मुँह लगबै, ने? चुपचाप चलि जाउ के? एतऽसँ। हम तऽ बुझलियै? जेबे करब, अभी हम टोकली हन कनि ओतऽ जाउ तऽ दोसर टोकत, ओतऽ हाँ, जाउ तऽ टोकतै, तेसर हमरे ने टोकत, टोकतै। बुझलियै ने? अहाँके देह किया जरैया? ओ, हमरा आँय? देह जरैया। अहाँके बेटी आँय? कोनो देह भतार जरना नहि तऽ रखने निकलि के हैत, अहाँ जे हमर भतार बहाना से रखने आबै लए छी, चाहैत हैत। फेर नहि समझै छै आब छुरिया के भेज दै छियै देह जरैत सब रहै छै, काम जे छै से भऽ उठैत रहै जेतै। छै, हमरा तऽ कहै एना नहि समझै वाला छै। कतऽ जाइ छी गे तू? छौड़िया गई, हाथ ला, हाथ ला एने, हाथ ला हाथ ला, हाथ ला। देखी, अखन हमर कपार खोपड़ी गरम छौ, देह झरक गेलौ या, बुझली? उ मटकी कहीं के भछिया राड़ी हमरा उल्टा सिलता कहतो कहतो। के? आँय? के कलको? के कहतो? तू केकरा की कहे लगलिय? ठीके कहलको, तोरा कहलियो नहीं जे सब नगरक लोग हमरा रास्ता नहीं चलत छै, नहीं हमरा नहि, नहीं तोरा बाप के। एकदम ठीक काज करै छै तू। आइ बेग ले आइ जो, तोरा दुआरे जे गाँव में हमरा एते थू थू होइया, हम जहर खा के दुनू प्राणी मरल तै। नहीं सुन, जहर तोरा आर के नहीं खा, जहर लाना बा हमरा खिया के मार दे। चाहे तू दीदी के पर भी गई, हां, कने कम बेस गरीबी छै तऽ काल्हि अथी नहि हेतै। तू जेबही कि नहि? दुख के बाद सुख नहि अबै छै। सर जेबही कि हाँ। नहि जेबही? तोरा नहि जाय जेबही, पड़बे तोरा करतौ। हमरा पानि करे के दो, एना जल्दी जे तू बेज्जत कर के एना तऽ कोनो दुश्मनो के नहीं कोनो आबै छै केना नहि अजनबी जेबो? तकरो ने भेजै छै बेज्जत कर तोरा बियाह बुझली? इलवाई से हम ठाठ बाट से जात बरात के साथ भेजलियो तब देखी, कान खोल के तू जे सुन छै ले से फेर जाना जान गेलै। दुनू टा दुनू टा मिल के लोग के बात पर हमरा निकाले छ ना, सुन। मर जब ना दुनू टा तऽ नहि एबो। अच्छा हम तू तऽ तमाश नहि कम कर, तोरा घर वाला के हम फोन केलियै। घर वाला के घर वाला ककरो फोन कहलको हम करैके भीन जरूरी नहि नहि छै। हैब। ओकरा ठीके कहलको, किया भीन हेतै? एक तऽ घर में तोरा अभाव रहै छौ, ऊपर से तू हाय भीन नहि भीन हाय, करेबही। हम झेल लेबै, आब ससुराल जाइ छियै। अच्छा। बुझलियै? ओ तो तो मनावने लग लगबै छै छोड़ी के, चुपचाप जो आ ओतऽ चौक पर जाके बस पकड़ा दे, बस चलि तऽ जेतै। से तऽ हेबे करतै। आ मुँह जे छै से भीन होय फीन होय, अभी मेहमान आ कुछो नहि बोले। कथी फुसुर फुसुर कहलो कि जे चुपचाप जो। ठीके तऽ कहै छौ। नहि तऽ पाँती पाँती के हम किया दाबि देबै। कहै छौ तोरा दुनू का बुढ़ापा है, कहै छौ तऽ कथी कथी हमरा कहै छी? मारै छी कथी लए? नहि, तऽ फेर आइ तोरा हम विदा कए के रहबो। लग तऽ नहि, टोला नहि। मोहल्ला पड़ोसी जाउ नहि, जाउ नहि, जाउ नहि। नहि, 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 चल, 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 चल। मरबा ना हाँ? कोई नहीं पानि देता मुंह में आ ना कहि दिया। आइ दिन से सोच रहा दुनू टा तोहर बेटी मरि गेलै आ हमरा आबै के पीछू जरूरी नहि छै, हम अपने से घरे चलि जो जाउ। जो जो जो।